जे अहाँके मोन एते किया बेपैन छल जखन हम घरमे पैर रखने रही? अहाँके कहलहुँ ने जे पंकजके संतानके लेल हमर मोन कनि परेशान रहै, वएह सोचैत रही। ये ये एते किया सोचै छी? ई अपन सभक जमाना के बात छै। हैं ते सोझे साले कनिया सब कोरा में बच्चा लेने अबै, ककरो घेट में तऽ ककरो पेट में। एहिमे कोन खराब गप भेलै? संतानके सुख लोकके जल्दी नहि भेटै तऽ समाजमे लोकके बाँझो कहैत देरी नहि होइ छलैया। तऽ बियाह होइते देरी ओहि बच्चाके मुँह हग हँ, आ ताहि पर से हींग जाफर सबके चिपचिप्पी चिपरी पड़ल घर गन्हाइत रहै छलैया। अरे तऽ ई तऽ सौभाग्यक गप छै ने जे लोकके भगवान संतान दै छथिन। तऽ एतेक जल्दी संतान दऽ देलासँ की होइ से नहि देखियै? नव नवारुस छौड़ा सब अनकार धी बेटी सबके खराब नजर से देखे। आइ बियाह होइ छै तऽ किछु दिन नव नवारुस के आनंदक बेला लेबऽ के अवसर भेटक चाहिए। से की? से अपने जमाना के बात बुझै छियै? हैं भरू राति अहाँके प्रतीक्षा करैत करैत कौआ कुकुर जकाँ टक टक तकैत नींद पड़ि जाय, तखन मुरहारि रातिमे अहाँ पैर दबा कऽ हमर घर आबी आ तखन तेहन हौआसल रही जे सोझे साले चिलका के माय। मर तऽ की करितियै, जाबे घरमे सब लोक सुति नहि रहितै तऽ हम केना आबि जैतहुँ अहाँ लग? हम लाजे मरि नहि जैतहुँ? हैं तैं ने नवारीमे कोनो सुख नहि भोगलहुँ। हैं आ ई सब नव धव सबके जे बियाह दान होइ छै तऽ कनि दिन ओकरा जीवनक आनंद लेबऽ देबाक चाही। अपने जकाँ ओकरो सबके चाहै छियै रंगमे भंग करी। सब किछु एकटा समय पर नीक होइ छै ने यौ। एकरा सबके उम्र में हमरा गौरी आ पंकज के जन्म के बाद ऑपरेशनो करायल भऽ गेल रहे, निश्चिंत भऽ गेल रही। वएह गलती ओहो सब करे नहि हैं? जुमा जुमा तऽ 6 महीना एखन बियाह भेलैया। अरे पहिले ओकरा कैरियर बना लेबऽ दियौ तब बच्चो हेतै। ई बात अहाँके ओ सब कहलक है? सब बात कहत तखने बुझबै। हे अपना सबसँ बेसी बुधियार छै एखुनका बच्चा सब, बेसी तेज छै। हैं ओ सब पहिले कैरियर के बुझै छै आ तकर बाद धियो पुता ओ सब योजना कऽ कऽ जन्माबै छै, बेबी प्लान। धुर जाउ, की जाने गेलियै हम। एकटा बात कहू? की कहू? अपने सब नवारी के सुख तऽ नहि बुझलियै। केना बुझतियै? बियाह के 9 दिन भेला अहाँ दिल्ली चलि एलहुँ आ ओकर बाद दुरागमन में जे गेलहुँ तऽ गौरी कोरा में छलै आ तकर बाद हमरा जहन दिल्ली लाबऽ ले अहाँ गेलहुँ गाम तऽ पंकज कोरा में छल। एखन तऽ मैदान खाली अछि, एखन तऽ से सब किछु नहि अछि। एखन किया हिनछिन हिनछिन करै छी? बुझि लिअ जे बियाहे भेल। बुझने की हैत, आ बुढ़ारीमे घिढारी करै छी। जाउ, ताल नहि करू, जाय दिअ, बड़ काज अछि हमरा। इएह मुश्किल है तऽ एते तपस्या करै छी हम।